रे पंप मरोवल की एवरी विश्वकर्मा पूजा में कते चंदा देलको के सब? अरे उ त लिस्ट देखे पड़तै। देखे उधर रे हो चुचिया। निकालियो ना जल्दी, हमर मालिक एवरी आ, विश्वकर्मा तोरा सबके पूजा पैसा देली हन। ई देखे दे तब ना लिस्ट। लिस्ट जल्दी देखे बताओ। देखे पड़तै, तर में रखने छी ना। बाप रे, केहन आदमी के लिस्ट दऽ दे, हमरा कुछ रे नहीं। खारो भी तब ने तू निकालबी। देखियो केहन आदमी के लिस्ट दऽ देलकै हमर आदमी। जब ई फटल है। रुक, हमरा अपने निकाले दे। निकालियो अपने से। अरे भाई कथी है रे? हां ओ पेन हो, हमरा लग कथी दुन गोरे हो। नहीं नहीं। आ ठीक से देखियो की सब देलकै हन। अच्छा ठीक है, देखै छी। ई मुखिया जी एक लाइन से लिस्ट लगल है। मुखिया जी देलको कते? 511 रुपया। हां बाप रे, अभी तऽ धूमधाम से पूजा ए, भऽ जेतै। प्रसादी उसादी तऽ बहुत भऽ गेलै 511 में। कमी नहीं है, मुखिया जी धार देलकै। ई सरपंच साहब केना 1001 रुपया दे देलको रे? अरे बुझने छी, सरपंच के कहलिए ओकरा कनिया के हां पैरवी लगेलिए। अरे बाप रे, तब न मिलले बढ़िया माल। बुझने छी तू सब। एवी लगे विश्वकर्मा पूजा तऽ बड़ी धूम धड़ाका। ए, कमी नहीं करबे प्रसादी में। अच्छा ठीक है। हां फुलझड़ियो लगेबे रे। फुलझड़ियो लगेबी? हां। आ डीजे नहीं बजेबी? ए सब लागतै यौ, अहाँ टेंशन रूरल कथी डीजे लए के लै मंगा छी? लेबे। आ ई कथी कहै छी? ई आलू बम है कि कोन बम देलको हन? ई कते रुपया देलको हन? नहीं लिखा, ठीक से देख त कते रुपया लिखा लिखने छी एमे आलू बम। एकर लगो 1351 लगो हो। 1351? ओकर बाप तऽ बड अमीर है जेना लगे है। ए तैयो दऽ लेलिए 1351। ठीक है, सबके हिसाब करै छौ, ठीक है? हाँ कर ना। एगो मुखिया देलको छै 551। हाँ। सबके टोटल हिसाब कऽ के मैं जीरो छूट गेलो। अच्छा जीरो दे छै, सबके हिसाब कऽ के 6001 रुपया भऽ गेलो। 6000। हाँ। तऽ की की करबी? तऽ 6001 में एबरी तऽ बहुत पैसा लोग ज्यादा भऽ गेलै विश्वकर्मा पूजा लेल। आ बचियो जेतै ने? बचियो जेतै। तऽ की कयल जाय? चल अपना सब लौंडिया लाबै छी कहीं से जुगाड़ कऽ के आ प्रोग्राम उग्राम करा लेब। कहाँ वाला लाबै छै लौंडिया? स्पेस सो करबी? हाँ स्टेज शो। स्पेस सो। आयो। हाँ। एबरी कहाँ से लाबै छियै लौंडिया? जे पिछलका से आयल आयल छलै ने, लारू दाल के डांस कऽ के गेल छलै, ओकरे लेबै आ साड़ी उड़ी पहिरा के डांस करवा लेबै। तऽ गाँव स्टेज शो भऽ जे जेतै। गाँव हिल जेतै ने। है अहाँ सब बुड़बक छी, समझने है? की भेलै बोल? जे सब दिन घटिए काम करबै, ठकेबे करबै। एहि बेर कुछ पैसा आमदनी है चिकन वाला, तऽ कनि चिकन काम करबै तब ने जनता सबके होबे टा करतै। होतै तऽ ई ना, उ सब से काम नहि चलत। चलू लंदन, आ लंदन से माल मंगेबै। अच्छा, चल, चल, ठीक कहै छी। लौंडिया लंदन से नहीं। हाँ, हाँ, हमर बैग जो लेके आ, घर से बैग लेके आ जो। पैसा वाला ना? हाँ, हाँ। ओए जाइ छियै लाबे ला। जल्दी जो, जल्दी जो, बैग लेके आ। एबरी बढ़िया से प्रोग्राम करवाइए देबै। ठीक है। बुझलियै? हाँ, आ कहलियै की आ गाड़ी वाला के बात केली छल? उ सब मूर्ति भसावे लेल रे, मूर्ति भसावे लेल। हाँ कहि देलियै हन। कोन गाड़ी वाला के कहली छा तू? उ जे 3 चक्का वाला ट्रैक्टर ने, ओकरा कहि देलियै हन, कहलकै ठीक छै भसान होतै ओ, ने तहन 3 छै। चक्का, हाँ। एगो चक्का खुलि के गिर गेल है, गिर गेल, में। हाँ। ओ ठीक है। आ ई कहलियै प्रसादी में कथी देबही एबरी? बुझते तऽ छियै अहाँ, बुनिया रहतै, उ सेब, ई सब बहुत चीज ओहिमे रहतै, अहाँ टेंशन नहि लिअ। रे पप बुझिया छौड़ा। रे। चल। की भेलौ? हैया आनलियौ लिस्ट के, एकदम पैसा बहुते ओहिमे। देखै छी, देखी। लिअ, लिअ, रख। हैया ए, देखी। हट के रह, चल बैग हमर ला, चल। केना करै छी रे? उसललियै तऽ हमही ने। उसलली तऽ ऐसे बाते नहि बुझै की? छी तू सब। ठीक से टांग। चल। चल ना, चल तू, चल ना। चल, चल। चल ना, चल। कतऽ गेलियै? हे सुति रहलियै की? की भेल? कहै छी की, हाँ। देखै छियै विश्वकर्मा पूजा लगचिया गेलै हन और साटो वाला सब कोई नहि एलै हन बुक करै लए। अहाँ घबराइत कथी लए रहै छियै हरदम? देखियौ, आँय? अपना आरके इहे पर धंधा, इहे से जीवन रोटी चले, तऽ किया नहि घबरेबै? धंधा अपन जीवन इएह छियै तऽ जब शनिचरी छैहे तऽ अहाँके टेंशन लैके कोन जरूरी यऽ? ओ तऽ 6 गो समझलियै। लड़की के, 6 गो लड़की के भेज देलियै ने सटा पर? हाँ भेज देलियै। 6 गो लड़की बुक भऽ गेलै। आब हम सिंगल छियै तऽ हमर रेट फेट अलग छै, तऽ हम हमरामे तऽ टाइम लगतै ने, अयबे टा करतै ने। अभी सीजन छै हमरा सबके कमाइके, केओ ने केओ टपकबे करतै। अहाँ एहि सब लए टेंशन नहि लियौ। अच्छा खैर अहाँ ठीके कहै छी, कियाकि अहाँके चार्जो ज्यादा है कन, तऽ ओहि लऽ कऽ चलू ठीक है, कन ऊपर वाला दै के होतै तऽ अवश्य एतै गहिंकी बुक करै ला। ठीक छै, हम ठीक है, जाउ आराम करू जब तक। चल ना रे जल्दी। ए, चल ना, देखै छियै ओकरे कार सब लगल छै। चल, चल। कहलियौ की? पूछाय। बुझला? कहलियौ की? ए लाला अभी तो दिल पर चोट लगते एकदम फेंक देब हजार के नोट। फेंक दिए हजार के साफ नोट। करके बुझला एक कोई टेंशन फिक्र नहीं टेंशन करे के कनियो ने जे मांगे से टेंशन नहीं देतै। लेते तू ठीक है, बढ़िया चल। कर ना चल ना जल्दी आबि अरे आराम से अगर अच्छा से डांस करते कहते तो ओकरा 500 की 5000 मिलता है फेंक देते कोई टेंशन नहीं आ, कमर में करे कमर के। एगो बात कहियो चल। आ ना नाच करेबी ना हाँ। तो पूरा जिला जवार के आदमी देखे ला उ तो है ठीक ठीक चल नाम लेते कहते कि देखी त सब केना एते अच्छा प्रोग्राम के लेल के बाप ठीक, रे, चल। चल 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 रुक ना रुक ना एगो बात कहै छौ हाँ। कि एगो टेंट उंट जिला से टाइट करवा ले चल चल चल, टाइट करा दे, चल पहले टाइम से करवा ले चल प्रणाम यौ। प्रणाम प्रणाम नीके रहू नीके रहू हाँ इधर आउ। कैसन हाल समाचार छै हेयौ, अहाँ ई पानि पेने छी कि खेल करै छी की कहू हाँ अहाँ सबके की ढीले चाही? करवावे ला टाइटे करवावे ला तेल कहै के है कल विश्वकर्मा पूजा में हाँ। जे ऑर्केस्ट्रा प्रोग्राम रखली हन ओहिमे लौंडिया चाहिए हमरा बढ़िया भाजी चाहिए तऽ चिकन टाइट लौंडिया मार चाही हाँ देखियौ लौंडिया तऽ 6 गो छलै तऽ ओकरा हम साटा पर भेज देलियै हाँ। हमरा पास अभी एके गो बचल है लेकिन ओकर ज्यादा चार्ज लागल अच्छा हो वो अच्छा है कि नहीं बाप रे अच्छा अहाँके गाँव में जाता गाँव के खुश कऽ देत अच्छा नाम ले यौ एहन देबै जे पूरा जिला जवार के देखे वाला दर्शक जिला लोग जवार के। पूरा खुश हो जाए एकदम दिल साफ हो खुशे करे ला हम लौंडिया रखने छियै अहाँ कुछ कहियो में हम कथी कहे जे छौड़ा बाते करे हैंड पंप कथी करे हैंड पंपे रे रे हाँ? हाँ तो ई अरे बात सोच समझ के बात करी हन कनी ई नहीं कि एके बेर लुटा दी करे छियै ना तू सब चुप ना ना शांत से शांत ठीक है हम अहाँके लौंडिया बोलबै छिकन सामने बोला। हैं आ लेकिन चार्ज ओकर ज्यादा आ लागत सुनू ना पहले देखबो तब ने अहाँ चार्ज सब देबो कतऽ से एलियन पहिले ई बताओ ओ हम हाँ। ओ हरखो पट्टी के बगल में हाँ। घरखो पट्टी है हाँ। ओके बाद पुरखो पट्टी हाँ। ओके हर पट्टी हाँ। ओ बलहा है हाँ। ओके बाद कथी जीरो पट्टी ओहि के बगल में जो पोखरी है बस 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 पोखरी के कात में हाँ ओथी पर हमर घर है एगो कलो है चापा कल से देखने अच्छा, में ओ नहीं चले चापा हाँ खराब हो गेल पाँच साल लाभी साल दियौ अहाँ लड़की सब के। लड़की के देखबै कि नहि बुक करे ला अरे ठीक है जल्दी जल्दी बुला लड़की के हम लोग दोसर बोला। काम पर गए कतऽ गेलियै बोलैयो ने जल्दी रहलियै की आउ ने गैकी सब आयल है बुक करे ला देखियौ हमरा पास आग लगा दे। है एगो बात छै ये छौड़ा ठीक से आयो हेयौ, कते के भाड़ा लेतै ई? एकरा ए, हाथ पैर कथी ले पटकै छी हेयौ होइए मिर्गी ले तो अहाँके साथ नहि देबै चुप ना चुप ना। सरवा अखने तोरा मिर्गी आ जेतौ तऽ बाद में की करबी रे प्रोग्राम में अपना से ई सब करिया यहाँ चुपचाप पर बियाह वाला देखे चल ई कथी ले आयल हन ई जे है ना विश्वकर्मा पूजा के साटा करे ला आयल है बुझलियै ठीक छै सुनो को लड़की चाहिए यहाँ के हमरा हाँ ए छोड़ा देख कई गो लड़की चाहिए एकरा ये एकरा ये देख कई गो चाहिए देखियो हमरा विचार से तुम देख रख ले एक दे हेयौ एकरा साइड में रखो रे नीक से कही ना एकरे रखबी अरे हमरा बर्दाश्त नहीं होय आदमी यहाँ खड़ा बाप रे बाप आदमी के लक्षण नहि जेना आ सुनो ए मालिक रखो इधर तो मालिक हम छियै फेर की नंबर कहाँ छियै हाँ। आ सामने आओ जो बाजू चलो हाँ सब साइड रहू बाजू कोन अच्छा, का कहू, क्या गो लड़की चाहिए हमरा तऽ अहाँ एहन दू गो लड़की चाहिए है देखियौ। चंदा हम सही तो हम रहबे आगे अरे तोर मालिक हम ने छियै रे पैसा के मालिक ई ना भेलै तू चंदा सुनी दे कि तोर मालिक हम छियै हम रहे तो चंदा उसला दे दी हम मालिक पहले लड़लिया के पहले फैसला करे दे घर ले जाके के ना प्रोग्राम करावे के कि ना अखने ही अपन नाच हाँ। कऽ ले जेना बुझाय चुपचाप रह पहले हमर फैसला करे सुनो दे सुनो हाँ सुनो कर अगर हमरा सन के चाही तो हम एक के ओने पीस पीस बचलिए एकेटा आयो हाँ। अहाँके पास करे 6 गो छै 6 गो छलै ने सात गो कहने छलै सात गो हे भगवान अहाँ पहिले बात तऽ सुनू ए एक आदमी बाजू बीच में टबर टबर नहीं करे हम तीनू गोरा मालिक छियै तो मालिक छियै तो बेरा बेरी बोल सब बोलू ना पहिले सुनो 6 गो लड़की छलिए हाँ। जेमे सब साटा पर चलि गेले हन हम सिर्फ अकेला बचल छी। अगर अहाँके चाही तऽ बोलू आ नहीं तऽ नहि रास्ता तऽ जाओ अपन रास्ता नहीं हमरा तऽ अहाँके चाही छी कते लेबै पैसा देखियौ हमर चार्ज देहो पर कूदेगा सबसे ज्यादा छै कते चार्ज है अहाँके बोलू तऽ हमर एक नाइट के 25,000 छै बाप रे बाप भाई अपना से 7,000 चंदा भेला 25,000 4,000 में की की करबी से बोल है पागल सब सब बुझे नहीं छी बोल बोल तू ही बोल तोरा सबके दिमाग में खोपड़ी हमरा की दिमाग- झोपड़ी झोपड़ी है झोपड़ी देख के सब उड़ गया रे तू ही बोल ना तब जे करबा से अपन दिमाग लगेलिए छी बुझली हाँ। काम निकालि ले बुझली की करबे मालूम हो हाँ बोल बोल कनि जोर से बोल कनी आराम से नहीं बोलबे चिकन कान में बोल ना कान में हे रुक ना बोले छियो कहलियो की हाँ तू सुन ना तू रे यार बोल सुनै छी ने? हाँ रे, सुनै छी। कहलियो कि 3-4 हजार रुपया है ना? हाँ। 3000 रुपया बिना दऽ देबै ताले। हाँ। आ नचवा के स्टेज शो करवा के आ मारि फंसवा देबै, बुझलियै? ए आ 1000 वो बचे जाए। हाँ, बचि जाए छोड़ा। ठीक है, दिमाग अच्छा लगा है। ठीक है, ठीक है, बियाह दे दे छी, चल। हेयो, अहाँ सब अपने में अपने की फुदुर फुदुर कर नहीं, नहीं, सब बात कऽ ले, 25,000 अगर फाइनल पसंद कऽ है ले। तो बुक करू आ नहीं पसंद है। 25,000 फाइनल कऽ ले अहाँके। इंसाफ करके। अहाँके चलो, बियाह निकालू, बियाह निकालू। 25,000 में। 25,000 में? हाँ। तऽ बेना दियौ। हाय। अहाँ जे बोलबै से होते। हाँ, बियाह। देखिए, बियाह ना लिख ले। पहले 1000, 2000, 3000। ताले बेना है, देख लू। हाँ। हेयो, बेना नहीं कहल जाए, बियाना कहल जाए। हेलो, कहियो टाइम में बियाह आ बंद। जेतै। आज टाइम पर आज ऐसे देखिए, दर्शक सब बहुत बहुत दूर से आ रहे हैं। हाँ, है ऑर्केस्ट्रा देखे। तब छाइयो के आवे से मालूम है कि नहीं? अहाँके ओहि सबके टेंशन नहीं, अहाँके 1 घंटा पहिले पहुँच जात वहाँ। अच्छा ठीक है, चल चल, अच्छा चल। ठीक है, हम सब जे कुछ नहीं करबै। नहीं नहीं, जाओ जाओ। चल ना रे, चल, चल, जल्दी चल। ऐसे आठ पर बन के हाँ। जाओ ना, तब बदल लेम स्टेज पर। हाँ, जल्दी। अब तो बुक हो गया। अहाँ टेंशन फाइट के करै छलियै ना? बुझे नहीं छे, विश्वकर्मा पूजा लक्षी आ गए तो हम कहलिए अथी बुक नहीं, अभी तक कोई बाकी नहीं नहीं, साटा करेगा। सुनू, साटा पर जाए के छै, जल्दी चल। हाँ, चलू। सामान चलू, आओ, सामान सब। हेलो शेख, हेलो। श्री श्री 108 विश्वकर्मा पूजा की समिति की ओर से आप सभी ग्रामवासियों को हार्दिक हार्दिक अभिनंदन करता है और करता रहेगा। आज विश्वकर्मा पूजा के शुभ अवसर पर आप सभी ग्रामवासी के बीच एक ऑर्केस्ट्रा का आयोजन किया गया है। आपसे यह अनुरोध है कि भारी से भारी मत में यहाँ आए और दर्शक लोग मनोरंजन करें। सभी के बीच आ रही है मिस शनिचरी साहिबा, जो ठेला से चलकर आ रही है और ठेला से उतरकर साइकिल पर बैठ के आप सभी के बीच आएगी। ये जो लड़की जो आ रही है शनिचरी, वो आप सभी के बीच बहुत दूर से चलकर लंदन से आ रही है। तो दर्शकों को, बंधु, आप सबसे यह अनुरोध है कि शोर नहीं करें और शांति से बैठ के मनोरंजन करें। हमारे कमेटी अध्यक्ष उदय कुमार ठाकुर और कमेटी का जो और भी मेंबर है, जिनका मैं नाम ले रहा हूँ, मिस्टर गोनू झा चॉकलेटिया, और वो बहुत ही जल्द आप लोगों के बीच आ रही है मिस सनिचरी साहिबा। तो दर्शकों, आप आ की बाजै छी तू रे? एबो ने करै छौ एको बेर, एना ना बाजतै। आ रहे हैं ना भाई, आप शांति से बैठिए। आ रहे हैं नहीं, आ रही है। तोरा के लॉन्सर बनल के आपके बीच आ रही है वही मोहतरमा, वही मोहतरमा जो कलकत्ता से चलकर अपने मिथिलांचल के धरती पर में बहुत सुंदर आज प्रोग्राम हो रहा है, जो इंग्लैंड से आके इंडिया में डांस करेगी। समझ गया? तब से तू का बोल रहा था भैया? अरे भैया, हम जैसे हमको जैसे आएगा वैसे ना बोलेंगे। हम इंग्लिश क्लास थोड़ी किए हैं। तो मैथिली नहीं बोलने आता है? हाँ, मैथिली तो जानते हैं थोड़ा। देखियो, आबि गेलै, आबि गेलै इंग्लैंड से लऽ इंडिया में आ एक बार एते झमकेते, एते झमकेते कि छोरा सब हो जेते एकदम। जल्दी से आओ आ देखियो क्या एकदम जोरदार ताली। आया आया के छी, आबि गेलै, जोरदार ताली। फेर आ रही है आपके बीच बहुत सुंदर सा डांस लेके और सबको नाचे के है। आ नहीं रही है, आ गई है। आ गई है। अरे बाप रे बाप, देखियो, देखे में कते लगे छे। अरे बाप रे बाप, होसे हेते लगे है गुलाब फूल। हम एलौ सब छिन, हमरा नींद मारू। हमर लेबरा केना गेलै? हैं? अरे बाप, हे आही ने रे। अच्छा। हाँ, हाँ। सुनू ना। हाँ। गाना बजेबे तभिए न लौंडिया डांस करतै। का किस किस से भरी है, समझ गए? आप लोग को देखना है और हम है ना, आज की रातें प्यार की बातें कर लो, कल तेरा जीवन छोड़ के जाना होगा। इसीलिए आज की रात आपके साथ हैं, हम हैं तो आप हैं कि एक बार जोरदार ताली दियो। आप देखियो जे कमाल हेते, धमाल हेते, अब बैठे लोग लोग के उठा नचाते। अरे बाबा हे करते देखने आ गेलिए। चलिए चलिए, आपके बीच कार्यक्रम शुरू हो रहा है। साउंड चालू चालू। बहुत सुंदर आपके बीच डांस का प्रोग्राम। नहीं करे सिंगार के तेरे वो बाट तोरा नैन से नैन मिले बहुगे। चप्पल वाली, अरे हाई हील चप्पल वाली तोरा नैना से नैन मिले बबे। चप्पल वाली तोरा नैना से नैन मिले बबे। करे के सिंगार देखे रबो बाट तोरा नैन से नैन मिले बबे। हाई हील चप्पल वाली, हाई हील चप्पल वाली तोरा नैना से नैन मिले बबे। हाई हील चप्पल वाली तोरा नैना से नैन मिले बबे। नहीं करे तू सिंगार देखे रबो बाट तोरा नैन से नैन मिले बबे। भैया देख लिए ना, एक नंबर मुझे छमक छल्लो है। अरे दिल में जब बैठ जाएगी तो निकलने का कोशिश नहीं करी। तोरा नैना से नैन मिले बबे। हाई हील चप्पल वाली तोरा नैना से नैन मिले बबे। नहीं करे तू सिंगार देखे रबो बाट तोरा नैन से नैन मिले बबे। हाई हील चप्पल वाली, हाय हाय हाय, अरे हाई हील चप्पल वाली तोरा नैना से नैन मिले बबे। हाई हील चप्पल वाली तोरा नैना से नैन मिले बबे। हाई हील चप्पल वाली तोरा नैना से नैन मिले बबे। आई 25,000 तोरा कथी के देलियो? मिलोगे रे बमक पोता त तखन से एना एना जे हम करबा। हमहूँ एना एना नहि करै छियै, एना एना सब देखियो। हम एना करै छियै, हमरा के गीत दे गेलो से तोरा डांस करी नहीं आवे। चुप। ई लचके हाँ। अरे किया ने लचकते देखै अभी छी। देखियो लचके आ, बाद में लचकबे नहि करतै। देखियौ ने, पब्लिक सब हमर सब उठि उठि के सब जा उठ रहल के छै। जा रहल है। हैया एको रति नाच नहि भेलै गाँव में। 25,000 कथी के लेले? हराम के लेले? 25,000 जे लेलक ना, देखियौ। हे, हे, ऑर्केस्ट्रा में सबसे भीड़ पड़े है अनाउंसर साहब का। पहले हमर दऽ दिअ। हे, मारबे पहले एकरा। मारबे त भैया की? एकरा सबके छोड़, पहले अपन जान बचा, बहुते पैसा कमेबा, जान बचा ठीक के छै भाग। भाग। हैं? अरे हमरा पाई देबे ने केलकै तऽ हम अनाउंसर रहियै ना। 10 गो मर्डर के लिए एगो आर मर्डर कर कई रहल हम सब। आरो बा- मर्डर होइले हो। हे, हम की बिगाड़ लियै या? हम तऽ बड़बड़ाइ छलियै भरि राति। बड़बड़ाइ छै। गोली मारे वाला हो, जल्दी पकड़ ए। मार गोली। अरे नहीं मारू, हमहूँ भागि जेबै। चला ले। अरे हम भागि जेबै। भागबै तऽ जल्दी भाग रे। अरे भाग। भाग। साला सब बुरा देलक हमरा। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, हैं कहू तऽ एक तऽ हम ऑर्केस्ट्रा में अनाउंसर के काज छौरी सब भागि गेलै, हम अनाउंसर पकड़ा गेलियै। जिंदगी में कोनो काज करब ने तऽ सोचि समझि कऽ करब, बुझलियै कि नहि? नहि तऽ हमरे जैतै। देखै छियै गोली लऽ कऽ माथेमे भिड़ेने रहै। कतहु भी साटा लेब तऽ सोचि समझि कऽ लेब, बुझलियै? जो हमर वीडियो नीक लागए तऽ लाइक करब, सब्सक्राइब करब, ओहिके बाद हे लाल बटन दबेनाइ नहि बिसरबै। एम सी बी कम्पनीके।